बुढ़वा खाली भरि दिन पता नहि कतऽ बौआइत रहै छै, कतऽ अथी करैत रहै छै। बुढ़ौराके एक जगह टांग नहि रहै छै। हम खाली घरमे जोड़ू चिन्ती, हमर घरवला ओतऽ से कमाए खटायत आबि हे हे करैत खस्सी भी भऽ गेलखिन। कनि खाय लए लाबऽ। खाय लेल नहि बनलै हँ, एखन नहि देबनि खाय लेल। देखऽ। देखऽ की खाय लए नहि बनलै हन? बनेबै। बुझलियै, बुढ़बा के आबे के टाइम तऽ झूठे के बर्तन बासन करे हम लग। नहि छलै कि साग सब्जी घरमे की बना कऽ देबनि? हँ, ले। कतऽ बौआइत रहै छथिन, कतऽ अथी करैत रहै एक छथिन? बात बताबू, ई एते धन सम्पत्ति हम ककरा लए अरजने आ छी? की धन सम्पत्ति अरजने छथिन ई? आँय? धन सम्पत्ति हमरा हरदम ई धमकी दैत रहै छै। ककरा दिए? ककरा पुतहु अहाँ दियै? छियै तऽ ककरा धमकी दिए? नहि छै एखन खाय ई लेल नहि धमकी वाला बात बनेलियै, नहि। ठीक छै ने? ई धमकी वाला कतऽ से बात आबि गेल? धमकी वाला कतऽ? हर घड़ी खाली धन सम्पत्ति, धन सम्पत्ति करैत धन रहै सम्पत्ति छै। नहि तऽ हाँ? अर्जल हमर है, खेबे हम ने बुढ़ारी में हम। किया? बाल बच्चा छै, जन्मेल अखनी की तऽ एगो बात है? ओहन बूढ़ नहि भऽ गेलै, हाथ मे लुल्ली तऽ नहि पकड़ि लेलकै। ओ, अहाँके मन इहो हम- कमाउत, अब इहो खत, बेटा सब दोसरा किया नहि खेतमे जाइ छै काम बाहर? करू ग। खेतमे काम, बेटा हमरा सब आब- जाउत बाहर, खेत सबके बटाइ लगा देथुन। बटायल है आ अहाँके घुम देने है। हमरा आँय? गुण धने रहतै ने तहन तऽ कहिए के नहि देतियै। दोसर के पुतोह काम करै छै ने? आपके दै आँय? छियनि जे। ठीक छै करै ने? छै खेतमे ज्यादा करै हमरा संगे अथी नहि करू। कोनो तऽ मालो जाल नहि धेने छी कि घास भूसा मालो करै छी जाल अहाँ? नहि धेने छी। घरमे खाली खाइ छी आ रहै छी। घरमे दोसरा के तऽ काम नहि करबाबै छी काम। सबटा काम खाली करैत रहियै भरि दिन, खाली बुढ़ोरा काम भाषण। ओ सब छोड़ू, लाउ दुइए गो रोटिए है तऽ लाउ। नहि बनेलियै हँ, कहलियै तऽ खेनाइ नहि देखै छौ? बनेलियै हँ। एते किरण आबि गेलै हन तऽ आब कहिया बनेबै खाय लए? बनेबै जखन आँय? मोन हेतै तखन, जे मोन बाप हेतै से रे करबै, बाप रे। ये दोसरो के घर में देखियो बता। आ की देखियो बता, देखियौ? बनल है कि नहीं खाना। तऽ जाउ ने दोसर घर से मांगि कऽ खा लेतु। 12 बजे ला जा रहल है। हमरा जखन मोन हेतै तखन बनायब, जखन हमरा भूख लागत तखन ओ बनायब। जब बुझे छियै बुढ़वा के सवेरे भूख लग जाए है, किया नहीं बनबै छियै? किया नहीं बनबै छियै? किया हिनका दुआरे हम सवेरे सुति कऽ उठी आ तखन खाना चढ़ा दियै? ओ हाँ? अहाँ तऽ खा लेने हो, खा लेने हो। हाँ, हम तऽ खा चाहिए लेलियै। बिस्कुट बोर के एते खा लै छी, किया नहि तऽ 12 3 बजे तक खाइ के मन करे। घर वाला से पठा दियै चाय बिस्कुट तऽ खायब ने। ओहो, पठा दे। कहियो होइ छन जे पुतहु ये तऽ किछु नेने जाइ छियै बाहरसँ? हाँ। होइ छन? हम कमाइ छियै ने। तऽ किया नहि कमाइ छै खास? आ उएह तऽ कहू, अहाँके जब पठा दै है तऽ हमरे बेटा है, हमरा कहाँ पठा दे कि बाबू ल कनि खनिया बीड़ी खैया कुछ पैसा। पठा दै छलन तहिया। हाँ। पठा दै छलन तऽ राखै छथिन, तखन राखै छथिन सरिया कऽ आ लोकके कहै छथिन जे हमरा बेटा दै। हम ज्यादा ड्रामा नहि। अहाँ ज्यादा की चाहै ड्रामा छियै? हम नहि अहाँ की करऽ चाहै चाहै छी। छियै? ठीक छै ने, हटो। देखै छ। ज्यादा ड्रामा हम नहि करै छी, ज्यादा ड्रामा तऽ नहि आब अहाँ करै छी। खाना ठीक बनेबै छै ने? आँय? अखन नहि बनेबै, जखन मोन हेतै तखन। पुछियो तऽ 10 गो लोक के की 10 अभी गो? खाना बनेबै तऽ की तऽ कहै? जात ने तऽ 10 गो लोक से मांगि कऽ खा लिहे, ठीक छै ने? आ ज्यादा हमरा संगे ने ढुसि ओ नहि आब ने। हमरा ई नौबत आबि गेल, दोसरा घर भीख में हँ, भीख माउथ बनेबै। अपन घर अछैते, बेटा पुतोह अछैते चाय तऽ दोसरा छोड़े, घर में खा। तैयो तऽ लोक कहिते छथिन हमरा पुतहु खाय लेल नहि दैये तऽ केला। नहि, हम कहै छी हमर जहन ओनाहिते पुतहु कहै आरती छै, उतारे, हँ। आरती उतारे छै ने हमरा। हँ, तऽ जहन ओनाहिते कि नचे नहिये छै तहन तऽ लिअ जैन कहूँ नहि देब खाय लेल। ओ नचा लू। देत तऽ अहाँके ओ मरला हवा नाना आ नहि देत खाय लए। हँ, तऽ तखन मरला अहाँके जे घर वाली यऽ फेर कहै छी, फेर कहै छी हमरा घरवाली पर नहि जाओ। तऽ नहि देखिए ने। ई हमरा नाना पर जाओ, हम हिनका घर वाली पर नहि जाइए कहै नहि मुँह जे छियै। बड़ बडर बडर चले लगल ह। मुँह नहि हिनकर हमरो- बटर बटर चलै छनि, ठीक छै हमर ने? चलै है। हँ, हिनकर चलै छनि। ये अहाँके तऽ फ्री छोड़ि देली तें मन बढ़ि गेल। दोसरा के जे पुतोह जकाँ थकुचती ने। जते कऽ के दै छियै ने तते की अथी करै छै। बड़ ने दऽ दै छी, तपते तपते रोटी हमरा मरुआ के दै छी ने। तपते तपते रोटी, गरमे गरमे रोटी परसि के दै छियनि थारी मे। मन कर ठीक छै ने? अखन दिमाग हमर बड़ा इहो मे कभी बुढ़बे काइ काइ करके देना भेलै। खेबो नहि करै छी हमरा, खा लिअ, खा लिअ तखन। अहाँ तऽ चाहै छी कि बुढ़वा कहिया मरि जाइ छै, खा ले। खा ले। तऽ खा नहि लेब, हमरा बस कच्चे चिबे जे। हँ, चिबाइए जे हमरा तऽ लगे खस्सी बकरी समझ सबटा के काम करी, काज करी, देख बात कतौ से आबि जाय तकर दिमाग खराब केने। देखू, ज्यादा बहस में ज्यादा चाय बहस बनाबू, चाय पी लेब। नहि बनेबै, किछो नहि बनेबै, ठीक छै ने? नहि 10 बनेबै। घर जे पी लेत मांगि कऽ तखन पेट नहि भरलन? हँ, 10 घर अहाँ जाइ छियै, बना बना के दऽ दै छियै ने? हँ। कतऽ रखने छियै? दलाने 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 घुसियाल फिरब ओकरा। अहाँके मन की नहि नहि घुमू? हम मर जानी। अरे बूढ़ सूढ़ छियै, हर घर में रहू। आँय, बेटी पुतोह वाला छी तऽ बाहर नहि रहतै घरे में किया रहब? जाओ बेटा संगे आ कमाओ गो, ठीक छै ने? ओ। एतऽ अहाँके नौकरानी नहि अहाँके बेटा आब ओते हमरा शक्ति नहि भगवान देने है कि हम कमा बुढ़ारी के आन बुढ़ारी। चीज के लेल बूढ़े नहि भेलै हँ, हँ। जाके दलाने दलाने घूमै छै से आइके लेल बूढ़े गेलै काम। अहाँ आरोप लगायब कि दलाने दलाने नहि घुमै? नहि, अहाँ आरोप जाओ लगायब हमरा। घूमू गो ने, घूमू गो, जतेक मोन होइए ततेक हमरा। पुतोह छी तऽ पुतोह जकाँ हँ, घरे में तऽ रहू। अहूँ ससुर बुझलियै? छियै तऽ घरमे हम मरद छी। छियै, हम गाँव घर नहि घुमबै तऽ की? मरद छियै, कमाए घुने हिनका अथी भेल छल, घुमने लागि गेल बेर छल। बेर कमाए आयल छी, कथी कथी छी? कमा कमा के दू आँय? कहब नहि, कहब नहि। हमर घर वाला कते जोर छै खुआ। हाँ, तऽ अहाँके घरवाला हमर बेटा, हाँ, तऽ हमर अहाँके बेटा अहाँके जन्मेने छी कष्ट से। जन्मेने छी कष्ट से, अपन बेटा के सब जन्माबै छै, अपन बाल बच्चा कष्ट से हाँ, पोसै छै। तऽ हम इहो लेकिन नहि माइयो सोचने बाप ने रहियै तैयो कि जे सोचै पुतोह के छै। हम जेबै देख ला कि बड़ सुन्दर है उ पुतोह, होते नंगटी हो जाए हमरा दशा करती, तऽ हम बेटा के कुमारे देख ली। दशा हम नहि करै लेकिन हम छी, बियाह नहि करती। दशा अहाँके चाहलियै, हमहूँ आबिते एलियै तऽ एहने नहि चल हम दोसरा के ठीक छै ने? दोसरा के ससुर जकाँ पीटे छी, लाठी लाठी आ मारै छी। पीट के देखियौ ने, अहसे चाहै छी पिटना वएह है। करही पड़त, हाँ, तऽ वएह करे देखियौ पड़त। पीट कऽ, पीट कऽ हाँ। देखियौ, तकर बाद हम केना छोड़ि दै छी। नहीं नहीं, हम अहाँके 13 चन चन उड़ने रहे है। चन चन अहाँ उड़ब से बड़ नीक, आ हम उड़ब से बड़ खराब। घर में जो लड़े है से लड़े है, दोसरों से लड़वावे है। बहुत बर्दाश्त केलहुँ। आ नेंगरा के, नेंगरा के पुत्र के एक गाड़ी देलियै है। कैले लेल दबै ने, दबै ने। कथी केलक? मिला बदलखिन हमरा से नहीं समझ में आबैया, नहीं। पता दोसरा नहीं। के गाड़ी दे छै बार। यौ चाचा, यौ। दबै ने दोसरा के गाड़ी। अच्छा बौआ, गोर लगै छी, बुझले? कैला पाप चढ़ाबै? नहीं नहीं, तोरा एहन के गोर, अरे कोन जन्म के हमरा बदला लेले है? कैला कथी भऽ गेल? कोन जन्म? की भऽ गेल जनम से? तऽ हमरा से ललै, ठीक छै ने? आहा। जनम तऽ बता। हमरा से ललै अहाँ बड़ दुनू नीक। पुतोहु और सब जते सुन्दर कहले रहे कि पुतोहु होता, ओते छुछुन्दर भेलै, ओते की छुछुन्दर भऽ गेल? भेलै। अहाँके चालि छुछुन्नर वाला अच्छा यऽ, तू ही तखन चालि बताबे, छुछुन्नर नहि अभी होत। कते टाइम होइए? 12 12:30 होइत हेतै। आब बता, ककरा घर में नहि खाना बनल हेतै? हाँ, तऽ खाना केला नहि हाँ तऽ बनेलियै? खाना नहि बनबै छियै, ठीक छै ने? अहाँ तऽ हमर गर्दन काटि लेलहुँ, ए ठीक छै गर्दन ने? काटि देलहुँ, गर्दन काटि लेलहुँ अहाँ। हिनको गर्दन काटि देले, हुनको गर्दन, हम गर्दन अहाँके लगेने जखन छियै। पता छल जे एहन घर छै, एहन बुढ़ौरा छै, एहन खरमनसा छै, मुखिया छै ससुर, हाँ। एहि घरमे हमर बियाहे नहि करब। कैला अहाँके अहाँ कथी तऽ बड़ कोनो सब चीज के छी ने, बड़ दिक्कत सब। भऽ रहल यऽ? कोनो चीज के दिक्कत दिक्कत नहि भऽ भऽ रहल रहल यऽ। यऽ? एक बात कहू तऽ नहि घरमे साग छै, नहि सब्जी छै, नहि अच्छा, किछो अच्छा। छै। हाँ? आ देखियौ तऽ तखन बौआ, खाय लेल बोरा खाय के लेल, बोरा हाँ? आलू रखल एक दिन है, किया लेट बोरा के भऽ बोरा गेलै चाउर ताहि है। दुआरे देखियौ तऽ कतेक ना ड्रामा केने यऽ। तऽ ई आ छोट तखन छोट लोकके बात के दलाने लेल जे हमरा दलाने अहाँ जाकऽ जे कहै अथी छै। दै छियै, उपराग दै छियै, हैं? उपराग नहि दियौ तऽ कथी मतलब? बता तऽ, ककरा घर में खाना बनल है आ ककरो पुतोह चानी पर अहाँके चानी पुतोहु पर यऽ, गाड़ी अहाँ देले? ससुर छियै, अहाँ समझबियौ। आँय यौ, जे ई करबेलकै से लोकक अथी लोकक करतै। दलाने दलाने जाकऽ खाइयो लै छथिन, अथियो कऽ लै छथिन, तखन कि जे हमरा पुतोह खाय लए नहि दैया, हमरा पुतोह चाय नहि दैया, अथी नहि दैया, से हम कतऽसँ कथी देबै यौ? कथी दै छी? सुखल देखियौ, रोटियो दै छी हमरा? कथी दै छी? आँय? अहीं एकटा पर मे बात छै, बताउ, नहि दै अहाँ छी जे तहन तऽ पुतोहु से मरि गेल जेना नहि ढूसि तऽ जे कहिया लड़ै नहि, छियै, ठीक छै अहाँ जे ने? पुतोहु से ढूसि लड़ै छियै, उचित बात यऽ? हैं? बाप रे, की कहियो अखन? बाप कहब रहितो अहाँ? तऽ चोटी मारि मारि के हम सोच नहि दैतो ने खाय लए, बुझलक तऽ नहि? मरि गेल रहितहुँ, कहै तऽ छी, चलि गेली हे, तो टन से। अहूँ जे छै एना एना जे बजै आइ एना छियै, बाजब नहि देखी तऽ, देखी हाँ, कते बाजब मन नहि बढ़ै तऽ। चढ़ल पिता तुल्य हाँ, छथि, पिता तुल्य छथि तऽ बहुत इज्जत करै छै, लेकिन एक पिता बात कहू तऽ तुल्य हमर है। घरवला तऽ कमाइए बाहरमे, आ ई बुढ़वा बुढ़ौरा तऽ ओना होइ छै घूमल, हाँ, की काम करै छै ई? बेटा संग किया नहि जाइ छै? आकर कमाइ छै, बैठ। नहि खाइ आब छै। बुजुर्ग बेर बेर भेलखिन, आब कहै कथी कम काम करतै? हमरा अहाँ शक्ति बताउ। रहल देखियौ कमाइ के। एगो बुजुर्ग के की नहि करै आँय? छै अखन तऽ। अहाँके एकटा बात बताउ, कोनो किछु चीजमे नहि दिक्कत भऽ रहल यऽ पैसा भाइ, नहि दैया दिक्कत भऽ घरवला? रहल यऽ तेँ ने कहै छी। दिक्कत अच्छा भऽ रहल हमरा यऽ। हमरे बेटा के घरवला किया फरके ने हर बेटा कमा कमा के दे ओकरा के जितने जोड़तै? नहि के जोड़तै? एकरा के जोड़तै? ई दिक्कत बताबियौ तऽ। बुझाइ। अहाँ तऽ हमर गर्दन काटि देलहुँ, ठीक छै ने? गर्दन गर्दन काटि देलहुँ। अहाँ अहाँ अगुआ ने, हम्म। अहाँके पता चलतै ने हमरा तऽ हमर माय बाप से पहिले ही हम अहाँके टांग तोड़ि हाँ देब। अगुआ हेतै ये एक की कहू अहाँके बौआ, करबा की देलहुँ अहाँके, कहू, की आँय? करबा देलहुँ? बढ़िआँ घर बर दिला हाँ, देलहुँ, बढ़िआँ ओहिके घर बाद बर। हमरा लगे अपन कोनो बाल जनक बच्चा दुश्मनी रहो, बुझले? तें एना केला हाँ, तऽ ठीक छै। घर के बर्बाद करवा दे। आ दुनू बजेलखिन हँ ने तऽ उएह फैसला कऽ देतनि, उएह देतनि, उएह घरमे रखतनि। फैसला ठीक तऽ छै कहिये ने? हम कथी फैसला करबै? ठीक छै। पागल भऽ गेल छी, हाय, हम कथी पागल फैसला हम नहि करबै? भऽ गेल छी, हमरा संग ढूसि नहि केतबो लड़ू, हैत तऽ ठीक छै अपने ने? हैत, हम ढूसि ढूसि के नहि लड़ब लड़ू। अहाँ? अपने नहि हैत, अहाँके नहि तऽ बा- लिख देत, हाँ। अहाँके लिख देत। ई अपन होय वाला नहि हौ, हाँ, ई लिख दियौ, कहियो नहि लिख होतौ। दियौ सबटा ओकरे। करै छी अहाँ लिख मायके, दियौ ने। फोन करै छी, माय- बुझलियै? हमरा अहाँ माय- पप्पाके फोन हमरा करै मायके छी। की फोन करब? हमरा कहबै, माय- हमरा जे माय बाप के पहिले किया गर्दन माय कटवा बाप के देलियै? फोने नहि हम करबा घर तऽ पहिले ही भोला गर्दन यहाँ काटि योहे फैसला हाँ, हेतै फैसला न छ हेतै। हिनका पप्पा के फोन करै छी, हाँ। हाँ, बजबै बाप रे, हम छी। डरि गेलियै, डरि गेलियै डरि- घरमे केकरा से जाके। डरै छी अहाँ? अभी कहै छी, हम केकरा से ककरो डरै से छी? डरै छी। हम जाइ छी नहि नहि, ककरो से अहाँके डरै माय अहाँके बाप के गाड़ी बात दै ठीक छै छै ने? अहाँके मतलब अहाँके माय अहाँके जे है ससुर हम के नहि अथी तोहर करे माय दै छौ दादा रो के। बुढ़वा बुढ़ौरा, तोहर माय दै छौ केना रो बाजै छी अहाँ एहन हमरा दशा। हाँ? रहि तोहर कऽ। माय दै छौ तोरा बाप के? बुढ़वा तू तलाक बुढ़ौरा बात करै देख छियै, लेना केना। ससुर जे हाँ, अहाँके, ससुर जे तऽ की हमर- ससुर अपन इज्जत अपने हमर जलमल बेटा आइ तक रोखे नहि मानलक, आइ तक कहियो कहबे नहि केलकै बाबू हम करै छी खाय में मनसा के दिक्कत फोन, देबा ई तकर बाद करब। हम कहै छियै ई बुढ़ौरा हमरा दूगो लोक का मनसा सबके बजा बजा के हमरा पंचायती नहि, अहाँ सोचै छियै जे छै बेटा जे छै बाप के मारतै, हाँ। आँय? इएह चाहबे लऽ करे जेतै संगमे ने, चाहे संगमे कहिया लऽ मारि जेतै दे। ने। हे करै छु बुढ़वा बुढ़ौरा तऽ करै छु, पहिले बेटाके फोन रुकि जो। रुकू, आ, आइ हमहूँ जे छै ने अहाँ जे छै बाप के फोन करै छी हँ, आ कहै छी फोन करिके एकरा बाप के बोलाबै। की नहि दिअ हमरा, ठीक छै ने? अहाँके जेकरा फोन करिके ने तकरा कहलियै, हँ हमहूँ तऽ करै करै छी। छी आ ई सब नहि, बेटा ससुर के जे एना ककरो करै जीते छियै। की करै ककरो नहि जीते देतै मार हमहूँ छियै, देखै पीटै छियै की छियै। कऽ लै छियै। आ नहि तऽ बुढ़ौरा के हम एते साइड कऽ हम चलि गेलहुँ तखन हम देखा लै कतऽ जेबै अहाँ ये? ठीक छै आँय? ने? कतऽ जेबै? चलि जाउ तऽ। जेबै जाउ घरवला ने संगे जेबै। नैहर चलि जाउ। तऽ 2 महीना घर वाला कहियो संगे। ने नैहर। ए, घर वाला संगे। घर से बना चलि तना जाउ। के खेतै? बना तना के खेतै? हम नौकर छी। उएह बाप बुझै नौकर छै। छियै। तऽ अहाँ की बुझै छियै? ओनाहि तक मतलब ओनाहि अथी केने रहब, जते बर्दाश्त से करब तते। देखिए लेबै। देत आब दूगो लोक बेटा, देत। बेटा हमर है, बेटा ए, हमर। हमर दुनू जे छै ने, हमर हँ, तऽ बेटा। सैं आर बेटा करैत रहू, बुझलियै? हँ जाउ अहाँ एतऽ सँ। एकटा बात कहि देलहुँ, आइ के बुढ़ौरा बाद- गिरल छै अहाँके ए? बजेलक नहि तऽ हम तऽ अहाँके ने कहलहुँ तऽ अहाँ पहिले बुझि लेतहुँ ने तऽ अहाँके हम इएह लोहिया से तखन ए, तऽ हम अहाँके छोड़ि देतहुँ, छोड़ि ठीक देतहुँ छै ने अहाँके। चलि जाउ हमरा अंगना से। आइ के बाद हमरा नहि बीच में जे नहीं सामान नहीं काल करू। दोसरा के करबै आगू आ पटर पटर बात कक्का माने एहन हवो बात माने काल में बात नहि मानै छियै, आज जे छै बड़ हम नीक जे जाउ अथी करै दोसर छी। कऽ ले बेटा बढ़िया से बियाह करा।